सरपञ्चमे जे ताकत आ पावर हेबाक चाही, अहाँ ककरो पञ्चैती तखने करबै जखने अहाँ सक्षम रहबै। आ जहन अहाँ अपने नहि सक्षम छियै, अहाँ मुँहे देखैत रहि जेबै ई के छिया ई के छिया, तहन ओहिसँ ओहि स्थितिमे अहाँके फैसला करैके स्थिति नहि रहत। नमस्कार, हम बौआ कार, अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। अखन हम घंघोडिया प्रखंड के बिशनपुर पंचायत के बिशनपुर गांव में छी और एहिठाम के वर्तमान में जे सरपंच छलथि ओ की की काज केलथि और केना की केलथि, ओहिके लेल हम लगातार एहि पंचायत में घुमि रहल छी आ देख रहल छी। इएह के क्रम में हम एहिठाम एलहुँ और बहुत एतऽ बुजुर्ग सब छलथि सेहो, तऽ आउ हमसब हिनका सबसँ बातचीत करै छी की की काज केलथि एहिपर। तऽ अपनेके नाम की छी? हमर नाम भेल मधुकान्त झा, बिशनपुरे गामक छी और ओना हम प्रोफेशनसँ साहित्यकार छी, कवि लेखक नॉवेलिस्ट मैथिलीमे लिखै छी। इएह हमर परिचय। तऽ एहिठाम जे छै पंचायतमे कतेक काज सरपञ्च जी एखन वर्तमानमे केने छथिन? वर्तमानमे जे सरपञ्च, ओना तऽ सच बात बताबी तऽ हम सब दिन गाममे नहि रहै छी, लेकिन बेसी काल रहै छी गामेमे। तऽ वर्तमान जे सरपञ्च छै तकरा तऽ हमसब ठीकसँ देखबो नहि करै छियनि, चिन्हबो नहि करै छियनि, तऽ इएह परिस्थिति छनि हुनका सभक। दोसर बात जे जे पंचायतमे मानि लिअ न्यायके एकटा स्थापनाके बात हुए अथवा कतहु अन्याय वार्ड मेम्बर करैत होइ, मुखिया करैत होइ या आन कोनो ठामसँ होइत होइ, ताहि मुद्दाके उठा कऽ जनताके मदद करथि, तऽ तेहन किछु देखाइ नहि पड़ैए हमरा। एहि दुआरे आवश्यक लगैए जे परिवर्तन हेबाक चाही। तऽ अपने गाममे जहिया कहियो आबैत हेबै, ओहन स्थितिमे कोनो एहन काज कहियो देखायल जे सरपञ्च द्वारा कयल गेल हेतै? एकटा नहि, एकटा काज नहि देखाइ पड़ल। अहाँके नाम की छी? मिथिलेश झा। तऽ अहाँके कोनो एहन काज देखायल जे गाँवमे सरपञ्च जी केने हेता एखन तक? नहि, हमरा गाँवमे खास कऽ कऽ सरपञ्चके जे कानूनी अधिकार छै ओहिके तहत जरूरतो नहि पड़ै छै आ नहि ओहन कोनो काज भेलै। जरूरते नहि छै, ने दंगा फसाद ओहिनो नहि होइ छै। हमरा सबके गाँव छै एकदम सज्जन गाँव छै, कोनो एहन मैटर जरूरतो नहि पड़लैए सरपञ्चके। आओर जे सरपञ्चके कानूनी जते अधिकार छै ओहिमे एहि गाँवके लोकके कहियो जरूरत नहि पड़लै आ नहि ओहन कोनो बात भेलै। जो एहन कहियो जरूरत पड़ल हेतै, अहाँ कहलियै लगातार कहियो नहि कहियो पड़ल हेबे करतै 5 सालमे, बहुत एहन काज होइ छै जाहिमे पड़ल हेतै, तऽ ओहिमे ओहन स्थितिमे की आबै छथि, अहाँ सब बजबै छियनि कि? अबै छथि, लेकिन सबसँ दिक्कत छै जे सरपञ्चमे जे ताकत आ पावर हेबाक चाही, अहाँ ककरो पञ्चैती तखने करबै जखने अहाँ सक्षम रहबै। आ जहन अहाँ अपने नहि सक्षम छियै, अहाँ मुँहे देखैत रहि जेबै ई के छिया ई के छिया, तहन ओहिसँ ओहि स्थितिमे अहाँके फैसला करैके स्थिति नहि रहत। तऽ ओ बहुत सुन्दर छलाह, लेकिन ओहन जरूरतो नहि पड़लै हुनका सभक। आओर पावरफुल जे कहबै से ओहन पावरफुल नहि छै। एखन जे एक तऽ पहिने श्रेष्ठ जतेक गोटे छी तकरा प्रणाम करै छी, धियापुताके आशीर्वाद। हमर ई अपील अछि जे श्रीमती सुफल देवी एहिबेर ठाढ़ भेल छथि सरपञ्चमे, परिचय देबाक काज नहि, ओना बता दी जे ई हमर सभक प्रिय प्रेमचन्द्र जीके पत्नी छथिन। प्रेमचन्द्र जी मुखियाके रूपमे जे काज कयलनि तकर नाम अछि, सब जनैत अछि। हुनका एतऽसँ लए कऽ ब्लॉक तक काफी हल कयलनि समस्याके। हुनकर बाल बच्चा सब सेहो छथिन जनसेवेमे लागल। तऽ एहि आधारपर हम कहि सकै छी जे एखन कैंडिडेट ताहिमे ई सबसँ नीक छथि। सबगोटे वोट दियौन, हिनका जिताबियौन, जाहिसँ ई पंचायतके गामके कल्याण करथि, न्याय व्यवस्थाके ठीक ठाक करथि, कनि निगरानी राखथि जे कतऽ चोरि होइ छै, कतऽ डकैती होइ छै सरकारी फंडमे, किछु जागरूकता पैदा करथि।